आज गोदी भरायत हमर ननद के, आज गोद भराई सुनर ननद के, ननद के सुनर ननद के, आज गोदी भरायत हमर ननद के, आज गोदी भरायत हमर ननद के, आज गोद भरायत हमर ननद के। हैं कहलो दाय, ठीक से बैसू। गे दाय, गे दाय, सुनने सुनने लगै छै। मेहमान कतऽ चलि गेलखिन? आइए, अहाँ जे नहिरा से एलिए हँ तऽ कथी कथी लेके एलिए हँ अपना ननद ला? गे दाय, गे दाय, हमर बाबूजी यानी हमर ससुर जी जे छै सारा सामान लऽ कऽ आगे हम पहिले चलि एलियै। आखिर भौजाइ किया रहै छै? दैया के दैया, ई तऽ बड बड़ाई करै छलै चौरापट्टी वाली, हमरा नहिरा में बो है जो है और ई दुनिया जहान है, तऽ लाल होत कसिया के ना। नहि, अरे, हमर हमर ससुर जी जे छै सबटा चीज लऽ कऽ आबै छै। अहाँ केहन बात कहि रहल हैं? के दैया, के दैया, दाय, हमहूँ भौजी तऽ देखबै कथी भौजी कथी लाबै है। भौजी तऽ हमरा दुआरे आगे भऽ के चलि एलै हन। और पता नहीं बाबूजी पता नहीं की की लऽ कऽ आबै छथिन से नहि जाय। दाय छै गे दाय। आह, बाबू आबि गेलै। हाँ। गे दाय, गे दाय, बाबूजी आबि गेलै। दाय, बाबू गोर लगै छी। झुकू नहि, झुकू नहि अहाँ, बस बैसू। कनी गमला सब दे, गमला। आइए चौरापट्टी वाली। ई मछली छै। बाबू तऽ मछली लऽ कऽ अयलै। तऽ भोज करबै तऽ बढ़िया जेतै धूमधाम से। दैया गे दैया, बात तऽ सही छै बाबू, लेकिन मछली तोरा मतलब मछली पसंद एला? तऽ मछली बैठ के कोनो नहि होइ छै। अरे बाबूजी के मालूम छै कि अहाँ के मछली बड पसंद या ना? दियो ना गमला सब निकाल दे मछली, बाबू बाहर में रखो ना मछली निकाल। बाबूजी हाँ। लाबथिन, हम गमला में निकाल दै छियै। एकदम जिंदा मछली लेलिए हन। गे दाय, गे दाय, हमरो ससुर जे छै कते मानै छै बेटी के, हमरो माने ई थोड़े छै कि हम सबके मानै छियै। कते सुंदर बाबूजी। हाँ। ताजा मछली मिल ओ गेलै। ताजे छै, एकदम जिंदा छलै, छटपट करै छै। दाय गे दाय, देखियौ तऽ ताजा मछली लऽ के एलै, ताकि मछली खेता तऽ हिनकर नाति नातिन जे छन जे कहियो कोनो चीज ला जे कहै छै लेर जे चुए छै से नहि चुए। दाय, पाहुन कहाँ छै? बाबू ओ बाहर से आइ आबि रहल छथिन, रास्ते में छथिन। ओ रस्ते में छै तहन तऽ और बढ़िया बात छै, आबि रहल छै तऽ। तोरी बहनी, एकाएक घर से फोन आ गया, हम कंपनी में छुट्टी ले लिए, एकाएक आ घर चले आए, क्या करे? अरे इस बात के खुशी है कि हमरा कन्या के आज गोद भराई है, इसीलिए हम गांव जा रहे हैं। यो चुनालाल काका। के चारा बउआ? हम छिया बनुकवा। बनुकवा? हाँ। की अरे तुमको देख रहे हैं ईंटा पर बैठे हुए, अरे तुम हमारे घर पे नहीं गया क्या? तोरा घर पर? हाँ। तोरा घर पर की हंसे जेबा हो? बुझिए बुझिए, तुमको पता नहीं है, आज फंक्शन है, पार्टी है हमारे होता। फंक्शन है, पार्टी है, कौन चीज के? अरे हमरा कन्या के गोद भराई का पार्टी है ना। गोद भराई के पार्टी है? हाँ, गोद भराई के। अरे भतीजा तुम नई बात समझोगे, चलो हमरा घर पर चलो, अरे पार्टी में शामिल रहो भाई। काका आय। कहलिए तोरा बियाह के कते दिन भेला? बियाह के कते दिन भेले? अरे ई सब खाइ छोड़ो बनुकबा, कहे कि ललका पानी के व्यवस्था होगा गांव में? ललका पानी के? हाँ। हम भ जेता ब्लैक से। ब्लैक से भ जेतै? हाँ। त ठीक है, चलना चलना हमरा साथे भतीजा। लाबन त हम पकड़ लै छियै देख। अच्छा पकड़ ले, पकड़ ले। छोड़ो की ना। कहै छै? हाँ। अखन ते उतरबे केलहुँ ट्रेन से आ घर कहलहुँ आब जा रहल छी त तू मिल गेला रास्ते में। आई जसन मने रे होरिल बाए ते आंगन में, आई हाय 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 करिलबा एते आंगन में, करिलबा कैसे आंगन में ये चलते कि पहले खौजिनिया एते आंगन में हे। के खबर कऽ देलकै? पता नहीं। ये हम पतिव्रता नारी, ये हम हिजरनी, ये हम खौजिनिया, ये हम ठकबा, ये हम पकवा, तो हमरा मालूम नहीं चलता है कि तोरा घरे बच्चा होता। ये कि हमरा सब के तो ओनाहिते मालूम पड़ जाए, गांव गांव जाते तो एक दूसरे के पता कऽ लै छियै कि कहाँ बेल हो। केना आबि गेलै अगना में, हम नहीं मानै छै सबके। यहाँ केना नहीं मानै छियै? बच्चा दैला मानै छियै पुचुर पुचुर, आ मानै यहाँ केना नहीं छियै? तखन अरे बेटा के मर्दाबा के केना ओते बड़का पेट है, बड़ बच्चा है। गे दैया, गे दैया, ई की बात बजै बा? केहन बात बजै छियै? ई हमर बाबू छै। ओ अहाँ के बाबूजी छथिन, माने यहाँ के बाबूजी लगत कि ससुर जी लगत? हमर अपन बाबू, हमर ससुर जी नहीं। ओ अपन बाबू छथिन भेलखिन। देख सुन के बीच तऽ यहाँ केना नहि कहै छै, हम उ सबके नहि मानै छियै, उ सबके नहि मानै छियै। आ बच्चा जन्म बेला हम मानै छियै? आँय? फेर से हम बात यै, फेर से हम बात कैला। तऽ सेह बात नहि कहब तऽ कोन सिया वाला हम बात करब? सिया वाला ए, ई भेलखिन हाँ। इनकर बाबूजी, हमर बाबू। आ ई जे भेलखिन इनकर बेटी, यानी कि बेटी के गोद भराय छ। ओ बेटी के गोद भराय छै। तऽ सुनू ना, मर्दावा होइ छै खटिया के चोर, राति में सुतै छै आ भोरे मने भागि जाइ छै। ऐसे नी कोई मर्दावा के ओहि पर बैठा दियौ आ मौगी मिल के हमर बधाई दू, जे जुड़तै बनतै नचबै गोबै, जे जुड़तै मनतै से दू। बाप रे बाप, बड़ा आशा नहीं लगेने दऽ छै। देब आगे, नाच उच करबै, बढ़िया से बधैया करबै। सब किछ मिलत, लेकिन हमरा ननद के जे छै गोद भराई में एहन का ठुमका लगैयो, एहन का ठुमका लगैयो कि जे मन सौंसे खुश गाँव भऽ में याद बाप रे, हम तऽ खोलि खोलि कऽ ठुमका लगा के जाइ नचबै। नाच बाबू, बैठो ना ओहि पर यहाँ बैठू ना, यहाँ लाउ बैठा दै छी। यहाँ के बाबू है तऽ हमरो तऽ बाबुए ने होतै। गई माय, कते खुशी के दिन छै। हरिलबा के मामी महलो के रानी, हरिलबा के मामी महलो के रानी, पापा हवे न से बाजरे हरिलबा के, पापा हवे न से बाजरे हरिलबा के, बाल रे हरिलबा के, गोरमाल गोरमाल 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 बाल रे हरिलबा के। ये आ सखी सुनू, आरो कनि गइयौ ना, एके गो पर ठमक जे यहाँ कते ऋषि मुनि छियै, कते गाना सुनै ला ऋषि आयल छियै। पैसा अनेरे अहाँ के दऽ देब? अनेरे नहि देब तऽ कहली ना कि जहन एली हन तऽ एहन एहन ने ठुमका दियौ, आ नहि होइया तऽ हम गाबै छी, अहाँ नाचू ना। हाँ तऽ ठीक है, कनका गाबि के कहूँ अहूँ वाला गाना सुना ने दिया। हाँ। गबू, मन दिल लगा के गब। हाँ, बाप रे बाप, कते हंसै है रे। गा दियौ। आइ आ यहाँ के सिया नहीं है यार? हमर भैया बाहर रहै छै, नहि छै तऽ बिना सिया के हमर देखै छियै कपार में लाइसेंस। हमर भौजी छथिन। नहीं बारह यहाँ चुलबुलिया लगै छियै। ये सखी, एना किया कहै छी? तोर से हम छियौ ने। बे चुप ना, अभी तोहर सिया वाला अपना और के कोन मैटर है? जकरा से बधाई लेली तऽ पॉलिसी से ले ना बधाई, अपना और के बारे में के कथी बुझे गए? अच्छा ले गाना के तू गोबे त कनका कनी हम और नाच मन दिल लगा धन धन भाग आ सुन हमार बात, जो डगरा निकाल, डगरा में मन मक मन मन जब सारी दिए। गोर लगती है, गोर लगती है। हे हे हे, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। कैला झुकै छी? अहाँ नहि झुकू ना, बैठू ना एतऽ। जब भरल पेट बच्चा है तऽ कथी लए झुकै छी यहाँ? एते गो के मर्दावा यहाँ और के अंगना में के चलि आयल आँय? हे। अरे की एहन छै हमर ननद के दुल्हा, दहेज दान दक्षिणा कस के मांगो। यहाँ ननद के सिया भेल? हमर ननदोसी। बाप रे बाप, बड़ी टा के ये। सखी। आ जा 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 ये आँय? ये हमरा आर से आबै से पहिले यहाँ आबि के आता छी। गे my, तऽ यहाँ धरती पर उ बियाह शादी करबै तब असरा लगेबै। हमरा तऽ बच्चा पेटे में रहै तऽ असरा रहै है लागल बुझा कि हम ओकरा दूरा पर जाउ बधाई गाउ। आइ तऽ एखन धियो पुता नहि एलै धरती पर आ तब अहाँ सब बधैया मांगे लए ए चलि एबै। एबे करते, एबे करते, हमरा सबके ये, आशीर्वाद सुनू बनल ना, रहतै। पक्कल आम है तऽ कहियो आइ निकालि गिरबे करतै। ऐसन बात नहीं कि नहीं गिरतै बौआ, बुझलियै ने? गिरबे करतै। से तऽ सही बात हाँ। कहलियै। हे सखी, आइ तऽ खुशी के दिन है। परदेसिया है कौन है, बहुते पैसा उसा लके आलो। गे ना कान में का और लिए गे चिकन साड़ी लिए। अरहा के लिए, अरहा के, अरहा के लिए बस। आ डोला दीहने के बेरा। हे, बाबूजी। हाँ, ना। आ गोर लगै छी, निके गोर लगै छी। निके, निके। अपने चलि एलियै सबेर सकाल। हाँ। हमरो कनी लेट लागि गेलै हाया घाट में ट्रेन कनी बदली होय में लागि गेलै ओ लेट। तऽ होइते रहै छै कनी। डिब अगिला मूड़ा चेंज होइत रहे ना समस्तीपुर में। हाँ। तेहे में लेट लागि गेलै। ये ननद जी कहलहुँ आब तऽ दुल्हा आयल ये, आब कथी लए मन उदास ये? मन का उदास है बस ऐसे की ये दीदी चौड़ा पट्टी वाली के तो मन गदगदायल है। दूर जा, ई सब बात जे करे के की गदगद रहते, वैसे भी देखे छै रिजर्व पे छै। ले 500 कमर के हिला के नाचना। ई 500 पर नहीं कोनो चीज है तो ओ निछावर दै छियै। हाँ, हाँ। लाओ आ बधाई कहियो कनिया के खुशी से रहतै। अहाँ खुल के नाचू आइ एकदम आइ, किया तऽ हमरा अंगना में खुशियाली है कहलहुँ कि हमर खुशियाली। नाच के समय आज फोन नहि राखब। अहाँ जे कहै छियै खोलि कऽ नचला, खोलबै तऽ लोक नहि देखतै। तैयारी है ना सब चीज के यो? चांद तारा दाइ गे आ निकेरा बहिन निकेरा गे, कते लेट कऽ देलही तू सब आँय? यो पाहुन की कहू, टमटम के चक्का खुलि गेलै, नदी में बहि गेलै, हम दुनू तऽ बचि गेली। भागा से बचि चित्रा के झटक में चलि गेल। टमटम पाबै छलियै यौ। खाइ ला भोज के बेर में बेर बिता कऽ। या तऽ हमहूँ पूछै छियै जमान से। केना जे नीक छी ना? नीके रहू, नीके रहू। केना के गिर जितियै ये? टमटम से आबै छलियै बुझ। की कहू नट ओकर टाइट नहि छलै टमटम वाला के चक्का के। सरवा टाइटे नहि करने होते तै ना। कहलहुँ चांद तारा कि ओ गाड़ी के चक्का खुलि गेलै कि अहीं के चक्का खुलि गेल छै? एहन बात बोलै छियै, लाज नहीं लगिया? तखन से यहाँ आउरी अपने में रिश्ता फरियाबै छी। हाय हाय हमरा ऊपर नहीं तकबै, कते यहाँ के नोर जरियै ये। आ केहन बात करै छी, अहाँ पर तकै छी। अरे जते कर कुटुम आबै ओते फायदे नहि यऽ अहाँके। आँय, अरे एक पर एक अहाँके निछाउर पड़त आइ तऽ। एक पर एक मिलत कि बौआ के पहिने बधाई दिया ना हम। हल्ला गुल्ला देखो लिया 500। लाओ ना। लिया, लिया। ये भुटबा ने दिया 500 का नोट और इसको करती हूँ मैं, देती हूँ दिल से। केहन नटुआ आबि गेल है बाप रे। ये क्या देलकै? नचनिया हमरा नहीं कह दै छी, हम छक्का छी हिजरनी छी। नचाओ नटुआ फटुआ हमरा नहीं कह दै छी, हम कह दै छी अभी ते हम। आई सुन एगो समदान सुना दही। हाँ दही ना। हाँ, दही ना। आ चिकन से बजैहे। हाँ दही ना। ये कता में पिया के दुलारी से या में करे रे रे लाला रे दोसारे में पिया के कुमार से लाला नागर भरे रहै रे लाला ना रे दोसरे में पिया के दुलारी से ललना ही गरभ में रही रे। केहन लागल समदाउनी अहाँ सबके? आहा, देखियौ, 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 आज बोलिए, बोली, बड नीक, छोड़ि के। बड नीक। कते नीक लागलै समदाउन के लिए तऽ। अरे नीक तऽ लागलै, लेकिन बढ़िया से गबिते तऽ और कनी हमहूँ नाचै लए आबै छलियै। बड़ सुंदर गेलखिन। कहियाउ ना नाचू ने, एक कहिया और कहै छी। आहा, दियौ, दियौ, दियौ। झमका दियौ ना। देखियौ कोई कोई रहे वाला पप्पा के जे छै नाच दियौ। हमरा बड खुशी मिलल या। काका पहिले बात सुन ना। रे भतीजा तू की कहै? ललका जे मंगे हो तऽ पैसा धन हम जोगाड़ करै छी। बुझा कऽ नहि देलियौ तोरा पाइ? कखन देलह तू? बुझा। हम जाइ छियै ने जोगाड़ कऽ के आनै छी। ले कते में भऽ जेतै? 1000 लाबऽ ना, 500 होतै। धूत तोरी के ले तू जो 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 चखना तखना सब सहिते दऽ हम लऽ के आबै छी। हाँ जो बढ़ा के देबै। यो ये सुनू हमर हाँ बात। कहू ना। पेट में जे रहै छै या केकरो बौआ नहि होइ छै तऽ कते यसरा रहै छै लगे ने कि हमरा बेटा होतै तऽ हिजरनी के मंगा कऽ नचेबै, नहि रहै छै यसरा लगे ने? सही बात आ एनाहिते एकटा बझिनिया रहै तऽ देखियौ महादेव बाबा से केना पुकार करै, हम गाना गाबि कऽ केना, सुना दै केना, छी। कहियौ ना। ये बहिन अहाँ गाना गाबू हे, हिल मिल कऽ कनका नचब बुझलियै? हाँ हिल मिल के नाचबै। हाँ ठीक है। आ माटी के बलकबा हाय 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 हाय। शिवा गुरु टूटी भांग जाए तई हे, भांग जाए तई हे, गुरुजी नाही छूटतई नामा मोर बाजिनिया से लोगवा लोग उलहनमा दै छै हे, गुरुजी नाही छूटतई नामा मोर बाजिनिया से लोगवा लोग उलहनमा दै छै हे। आ देखियौ शिव गुरु बाबा ओकरा कथी कहै छथिन? की कहै छै? आ माटी घर पीछा बाराबा हाय, हाय, सिसिया हाय, गई हाय। बसै छौ कुम्हारा भैया गे। बसै छौ। आ सिसिया गे बसै छौ कुम्हारा भैया गे। हाय हाय हाय। सिसिया गे माटी के गए बलकवा लिह बनाई से तब नहीं बाझनियो कहतौ गे। सिसिया गे माटी के बलकवा लिह बनाई से तब नहीं बाझनियो कहतौ गे। आब नीक जकाँ यहाँ हमरा बधाई दू आ नीक साड़ी हमरा मोन लागे एकटा पेन्हा के भेजू हमरा, बुझलियै ने? यहाँ आ से लिया लिया 50 रुपया के नोट। ऐ पदन धन का मर्दावा ओते दिन पर बेटा भेल गो, ये 50 रुपया के नोट दै छी हमरा। ये अरे एखन पेटे में है ना। पेटे में है, बेटे है, बेटे है, बेटे है यहाँ के, बेटी नहीं हो। आशीर्वाद दियौ हे, अहाँ सबके आशीर्वाद कामना बड लागै छै। बर लागत फले फूरत जुग जुग जियब। कहलहुँ कि अगर जे हमरा भगना भगनी हो जेता तहन जे छै ए लिअ अहाँ फोन नंबर दऽ के सब जब हम छुटल पड़ल फोन मिल कऽ के जायत। बजा लेब फेर। फोन कऽ के हम नीक से दुआ दऽ के जायब यहाँ कनिया के, हॉस्पिटलो के आँखि नहि देखतै यहाँ के कनिया, नीके सुखे जेतै घरे पर भऽ जेतै। आशीर्वाद दियौ, आशीर्वाद दियौ हमरा। ई लिया हमरा दुनू प्राणी तरफ से गिफ्ट एगो दिलियो। लिया हमर बहिन आ बहिनो गिफ्ट देलक अहाँ। जिया बौआ यहाँ दुनू प्राणी के नहाय तो केस नहि टूटे एकोटा ले दऽ ढोलक। आ कहलू अहाँ धिया पुता के लऽ कऽ नहि एलियै ग? ये हमरा शादी के अभी तक सालो नहीं लगलन तऽ कहाँ से धिया पुता आते। हमर शादी के बाद हमर साला के आ सरोजनी के शादी भेले हन 3-4 महीना के बाद। दैया गे दैया, तोरा शादी के सालो नहीं लगलो गा तब 3-4 महीना बाद ओकर शादी भेले ग। हे गे साखा। हाँ गे सखी। जे बुझै छी जजमान के घर में तऽ दोसरे बात सुनै छियै, दोसरे लीला सुनै छियै। ये लीला ने महालीला चल रहलै हँ। अच्छा रुक, हमरा कन्या से कनका पूछो दे। हे कन्या, कते दिन के हिनका पेट में बौआ छै? हे बौआ 9 महीना के। 9 महीना के? मर भाई, ई की हम सुनै छियै? बाबूजी एक गिलास पानि लाबू तो आँखि पर मारब कनी। हम तऽ ससुर लागब, हम नौकर छी अहाँके। तोरी बहिनी तऽ सही बात कहै है कन। हमर बहिन बहिनों के शादी भेला के बाद 3-4 महीना के बाद हमर शादी भेलै, यानी कि अगस्त सितंबर अक्टूबर नवंबर दिसंबर जनवरी 6 महीना। मर भाई बियाह के 6 महीना भेलै, 9 महीना के बच्चा है हमरा कन्या के पेट में। गे सखी, गे सखी तो दूसरे बात हो गेलै, एकरा घर में लीला दालि ले में गेलै पूरा के पूरा काला है गे। ई की सुनि रहली हन? अगस्त में बियाह भेल तऽ अगस्त सितंबर अक्टूबर नवंबर दिसंबर जनवरी तऽ 6 महीना भऽ रहल या ये। ये 6 महीना बियाह के भेलै आ 9 महीना के जे पेट में धिया पुता है, ई केना भऽ गेलै ये? वही तो हम पूछ रहे हैं कि ये कैसे हुआ, तो ये कैसे हुआ? तो ये कैसे हुआ तो बहु पता देली बच्चा तू आ पूछबे हमरा से ये कैसे हुआ? ये बुढ़बा ई तू हमरा कथी कहै छै? ज्यादा ज्यादा बोलबे ना तो हम दिल्ली के लाल किला में हम देखा रहे। आई देख, आई दिल्ली के लाल किला कैसन कैसन है देख। हाय हाय, अहाँ सब एगो ड्रामा केने छियै तो हाय, हमरा अपने दिमाग उड़ल या अहाँ ड्रामा करै छी अहाँ सब। हाय तो यहाँ के पगड़ी तक घर वाली बहू ना यहाँ के उड़ेल आय कि हमरा में गलती है? हम तो हिजर नहीं पर आयल छी बधाई ले ले आय। गोर लगै छी अहाँ के, गोर लगै छी। अखन चलि जाउ हमरा अंगना से, हमर अपने दिमाग उड़ल या अखन। जहिया धिया पुता नीके नीके भऽ जेतै ना तहिया अहाँ सब आयब, हम बहुत बढ़िया से हाँ तो प्रेम से कहू, ओते कोइस के कहनाइ जरूरी है गा? जाउ जाउ गे जाउ सखी, गान बजा नहीं हेतै? गे सुन ना, हाँ, कह अपना ना। घर में तो ये अपने 6 महीना के बियाह के भेलै या 9 महीना के बच्चा है पेट में, जल्दी चले ना अपने और के धऽ के पूछ देतौ। मौगी बच चलन है हमरा। चल चल चल। अच्छा लिया तऽ हम तऽ जाइ छी। जाउ जाउ अहाँ सब। ए एबे करब बच्चा हेतै तऽ। गे, जय ये हाय बे करब, हेतै, चल ना चल, ओकरा घर में अपने याय घला वाला ये बे करब ये। जाउ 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 जाउ। नमहान माछ आनल छै तऽ कखन बनतै? के ये सोजा यहाँ है के गर्दन सोजा उड़ा के आधा है के फराई कर दे माछ के छोड़ के आई के फराई कर दे। बाजल था ई सब ठीक तो हमर भाई के, हमरा भाई के उतार देलक, नहीं छोड़ती तऽ सीधा अथी कऽ दिते हमरा। लिया बौआ कुर्सी लिया बैसू, पीत तामस नहीं करू एनाही बैठ। भकुआ गेलियन, भकुआ गेलियन। गलती केलक हँ कनिया, 9 महीना के पेट केलक हँ कनिया, हमरा पर अहाँ किया तमसाइ छियै यौ? है बेसी बाजू ना लबर लबर। के छी यहाँ ये? ककर बहू छी? से अहाँ नहि चिन्है छियै? के छियै से? है एखन तामस बीच में आबि के हम बियाह ककरो तऽ नहि अहींके चिन्है छी, छियै। दोसर के चलू बियाह निकलू छी। निकलू अंगना से। हमरा अहाँके रुआब नहि सहे के, हमहूँ जा रहल छी अपना काम धंधा करब। लेमान। हाँ भैया। निकल जाओ। निकल जा। निकलो अहाँ, आहो अंगना से। ई केहन बात कर छै यो? अरे लाठी भरसा चलत से पहले यहाँ निकल जाओ, नहीं तो यहाँ पर बजे दे सबटा। हे, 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 केहन बात कर छै, अहीं केहन पर बात बजे कर छै दे। भैया, नाश्ता पानी करवा दिया, ओहिके बाद हम सब चलि जा। नाश्ता पानी करवाओ ना। हे भैया, हाँ? बहिन, हो भैया। हम तोरा कुछ कहियो आ सबटा तामस भी तोरा पर हम जे उतारू, ओहिसे पहले तू निकल जो। हो भैया, एते दिन पहलियो हो, दान दे छना दो दाना। दान दै छना, दै छना, हमरा आवाज दऽ के चलि गेल। दोसर सरवा। तोरी बा, सब गरमायल या तो मछली एतो तऽ नहि बनत, लऽ जाइ छै सिनी घरे पर, घरे पर बनायब हम अपन। जेहन सोचने चलौ ओन कन्या नहीं मिलल, खेलन खेलैर मिलल ना। ओ दैबा, ओ दैबा। नहि कानू, कथी लए कानै छी? अहाँ की जाने गेलियै भौजी, एक बूंद लोर के कीमत की होइ छै। आय, कते उत्सव से एलहुँ हम कचिया फैक्ट्री से छुट्टी मांगि के, से गाँव में खुशहाली मनायब, हमरा बहू के गोद भराय आयत। अतऽ तऽ तेसरे गो उत्सव हमरा दऽ देलक। आब आए सब कहियो एना में खुश रहबै? आइए 6 महीना हमरा बियाहे के भेलै आ 9 महीना के एहि मौगी के पेट में धिया पुता छै। से तऽ ठीके। अभी आखिर कतऽ से एलै 9 महीना के धिया पुता? अच्छा अहाँ चिंता नहि करू, पूछै छियै। ये ठीके तऽ कहैया पाहुन, ई सब केना की भेल? भौजी की बताउ अहाँके, एक दिन शादी से पहले तो जीजा के साथे मोटरसाइकिल पर बैसल रही, ऊ सना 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 हवा चले, बाइक तो माई के माई, मोटरसाइकिल खूब हवा में उड़े। दरभंगा टावर पर दुनू के गेलिए, लस्सी पीलिए, लस्सी पीलिए। अब हमरा की पता कि बादामे ना पेट में रह जेता है। ए तोरी बहिनी, आय शादी केलै हमरा से आ जीजा वाला पेट में धिया पुता लऽ के चलि एलै। आय तोर कहै के इएह मतलब चलो ना जे 7 फेरा हमर, मंगलसूत्र हमरा नाम के, सिंदूर हमरा नाम के, जयमाला हम केलिए तोरा साथे, अब बियाह के हम आनलियो तोरा, अब बच्चा ककरो और रहतौ। आय तू तो हमरा साथे गद्दारी केले, धोखेबाजी केले। आय हमरा तो 6 मारि देला गे, 6 मारि देला डकिनिया। हो बाबू, हो बाबू, हम कोना जीबै, कोना जीबै? केकरा कहबै के पति एतै, जकरा कहबै से लती एतै। हो हो दैबा, हो दैबा, हमरा तऽ जड़े से 6 मारि देलक ई हमर मोगिया। आय अब कतौ भऽ के रहलौ, इज्जत प्रतिष्ठा सबटा मान मर्यादा सब मिट्टी में मिला देलक ई मौगी। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लियै हमरा साथे कते बड़का गद्दारी केलकै हमर कनिया। आय अब आय सब कहियो यो मोबाइल रहतै हमर आ मिस कॉल ककरो और से मरबेतै। आय सब